जाइ छलैया तऽ पूरा जिंदगीमे सोमाती काटि लै छलैया। आ अखनी 10 गो के बियाह करतौ, 10 गो के करै है कैला तऽ 10 बाजी देखै है लड़की के चला कऽ बुला कऽ हंसा कऽ बजा कऽ, लड़का के गौर के तकल जे कते कमाइ है, केस उड़लै कि नहि उड़लै, पेट निकलल है कि नहि है निकलल। ताहि दुआरे ओहो दुनिया जा रहल है, निकलि रहल है, बुझलै। देखी अखनी देखी हमरा सबके बियाह दान भेलौ दीदी लाठी लऽ कऽ नापि कऽ। हाँ तहिया हम दुइये गिरह के रही आ हमर घरवाला के जब पसीन केलकै हमर बाप से गेलै तऽ लाठी से 3 गिरह रहै, तऽ कहलकै 1 गिरह हमरा बेटी से नमहर है। बियाह दान भेल आ देखी हमर नसीब कपार गे, ससुरा के दाना खैली पीली, एते दिन रसली बसली बढ़ि कऽ 5 हाथ के भऽ गेली आ मोटा कऽ सिलौट भऽ गेल। हेलो हेलो सिलौट भऽ गेल। आ सरधुआ के हमर घरवाला गै दैया गै दैया हे एतेटा सँ ऊपरी नहि बढ़लै, 3 गिरह के 3 गिरह। आ कोबियो भंटा ने लोक कनिका खाद दऽ कऽ पानि दऽ दै तऽ बढ़ि जाइ, मूड़ी निकलि जाइ। आ हमर घरवाला गै ठोठरी पकड़ि कऽ नहि झुलेलियै, कन्हा पर नहि लदलियै, नहि बढ़लै। जहिया बढ़लियै तऽ ओकरा कहियै कथी या चलू ने बाजार घूमऽ। आ बाजार जे जइयै गै दैया गे कतहु कनिकोटाके आरी पर जे कटाउस रहै छलैया तऽ पट दबर हमरा कोरा ने बैठ जाइ छलै आ कोरे ने से हम टपा दै छलियै। 4 गोरा 5 गोरा देखऽवला सब देखै तऽ हमरा घरवला के कहै रे हगना रे हगना घरवाली बड़ चिक्कन हो। तऽ हमरा बुढ़बा कहै तऽ हम कहलियै कैला तऽ अहाँ सब निमने छी ने। हमरा देह ने जे धिया पुता भेलौ दीदी, ओहन समयमे हमर घरवाला हमरा कहै कथी गे कलकतिया वाली तोरा जे बेटा होतौ तऽ पूरे गाँव समाज सब बड़े मानदान करतौ। तऽ हम कही ओहिना कहै, हम कहलियै आइये अहाँके नाम है हगना आ हमरा बेटा होतै तऽ पूरे गाँव ओकरा पदना पदना कहतै। ये से जे कहलियौ तऽ हमरा फुचफुचा गेलै, कहै छै कि नहि ध्यानसँ सुन, यदि बेटा भेलौ तऽ हम तोरा लग रहबौ आ बेटी भेलौ तऽ तोरा छोड़ि देबौ। गे दीदी गे छठि परमेश्वरी के नहि कबुला केली, महारानी जी के नहि खोँइछ भरली, कथी कथी नहि कैली। कहै है जे कर्म हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं, जे विधाता लिखने रहतौ सेहे होते। सरधुआ के वही साल ने एगो बेटी हमरा भेल आ बेटी जे भेल से की कहियौ, गोर पकड़ियै दाढ़ी पकड़ियै मसरुआ कतऽ बौर गेल, कोनो था पता नहि लगलै। ई एतनी टाके है, कहीं कोनो खदिया तदिया में गिर कऽ झपा गेलै कि की पते नहि चलै। कहबी टिकली आ सेनुर 20 बरस भऽ गेलै हमरा घरवाला के बौरला आ कह बेटी जवान भऽ गेलै आ बेटीके केना शिक्षा दीक्षा देने छी। आ टिकली सेनुर एहि दुआरे हम कहने छियै जे कतौ रहै, अखन तऽ हमरा पता नहि है मरलै कि जीलै, तऽ कतौ रहै हमर घरवाला आबाद रहै। कहै है पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचारे मोरा टूटी गेलै सपनामा, मोरा टूटी गेलै सपनामा। सब सपना टूटि गेल आ बियाह दान करऽ वाला बेटी हमर भऽ गेल। एगो बात कहै छी, जकरा घरवाला छितो है तकरो घरमे वएह कलह देखै छी। कैला जब बेटा बेटी बिगड़ि जाइ है तऽ हम तो नाम लगबै छी घरवाला के, वएह मसरुआ ढौआ दऽ कऽ बिगाड़ि देलकै नहि। आ सुधरि जाइ है तऽ कहै छै गे दीदी के बड़े मेहनत कैली या, हम ही बच्चा के सुधार लिया। नहि, बेटा बेटी बिगड़ै है ओहिमे मेन हाथ मतारि के रहै है दीदी। कैला तऽ मरद उपजाबे धान तब मौगी लछुमान, यदि मरद देश कोष कमाइला नहि जत तऽ खैबे कथी? जब तोरा खाय ला दै हो आ घर में रखै हो तऽ अपना बच्चा के ध्यान नहीं। बेचन मुखिया शहर घाट के या बौआ या कतऽ छी? दूर जाउ जी निरला जागे 200 रुपैआ देलकै या भौजाई के कही तऽ देबो के चाही तऽ 1000 1000 में बाजार लगै कि 200 में तऽ कुछो नहीं होतै। बुझलही? हम एके गो बात कहबो जे तो जखन कमा के घर वाला दै हो तऽ घर के रक्षा सुरक्षा ई समाज के की इज्जत है की प्रतिष्ठा है सब तो हम तो बुझबी ना। कह बियाह करे वाला बेटी भऽ गेल, कह तऽ कोनो मौगी मर्दाबा जे हाँ कलकतिया वाली बेटी के देखलियै फला चौक में कोनो छोरा संगे बतियाइत। नहीं, कोई नहीं कह सकैया। ओकरा हम एहन शिक्षा देने छियै दीदी से बाते छोड़, केकरो घर के देल उसारल खाइयो नहीं दै छी। पहले जमाना में खाइ दे गए, देखी गए गे लाज लगले हमरा देर के 500 रुपया देलके, जीबू जीबू बाबू सोना हमर। हाँ देखी केकरो घर के पहले जमाना में खाइ नहीं दे केकरो कोई। धिया पुता के तऽ अरबै देख आ जदि बुझै बच्चा लऽ लेतै तऽ बूढ़ पूरा नजर उतारि ले, पट दबर सुंघ कऽ थुक थुका कऽ फेंक दे। अखनी हम वएह करै छी। अखनी तऽ बेटा बेटी लोक के लुहकी लपकी डपकी भऽ गेल, लोकनी कोनो सामान तऽ पट दबर लोकि लेतै ऊपरे से, ताहि दुआरे एहन समस्या एलैया। आ हमर दियादनी गई, हमरा दियादनी के बुझै छी वएह घंघौर वाली है, घंघौर वाली हाका हाकी के डाइन गे दीदी। दुर्गा पूजा में जे सब झिझिया खेलै छलौ तऽ हमर दियादनी खूब का बेटी रोटी कऽ कऽ गरियबै छलै। हम कहलियै अपना बेटी के, गे बेटी दुनिया समाज बड़ी टाकी, केकरो घर तो जैबे कोनो रोक छोक नहीं हो, लेकिन अपन काकी के घर नहीं जाइए, हमर बेटी नहीं जाइए। हाँ एगो तऽ कहल एगो भगवान के कहलियै साँइ चलि गेल तऽ चलि गेल, साँइ के बदला में एगो बेटी हमर साँइ बनि कऽ है, हमर कहल करैया, हमर बात बुझैया। आ देखी ना एक भोरे निकल या अखनी ओकरे चर्चा करै छी, कहने छियै बेटी ने प्राण है हमरा दीदी। कलकी राति में हमरा बेटी के बोखार लागि गेलै, हमरा मन केना दिन भेल गई दैया हमरा बेटी के बोखार लागि गेल, पट दबर अनबारी खोलली आ थर्मामीटर निकालि कऽ अपना कखने धऽ कऽ ठाढ़ भऽ गेल। हाँ फेर ओ छौड़ी कहे गई माय के बोखार लागल है, हमरा मन स्थिर भेल तब ओकरा लगेलियै थर्मामीटर। हाँ पेट झरै है ओकरा खिचड़ी खाइ पड़ैया हमरा, जे हमरा देखलासँ ओहो खेत। बुझलै? अखनी तक नहीं हले कोई कोरा देखल ही हमरा बेटी के भाई नहीं देखले। हाँ यानिया गेलैया गे कतऽ गेले रसीली गाय गे केना क्या किया ये सुनबे नहीं करतै। बेटी हेराइला बौआ बेटा न। हाँ गे रसीली हाँ my गे कतऽ से भेमिएले बकरी जकाँ गए या तोरा पछा में गए गए राति देखी तऽ कते घड़ी में टाइम देखता, कान के जड़ि में जे देबौ थापर तऽ कोनो बाउ नहीं काम देत। लबरी कहीं के आके जर जवान बेटी के साँझे घर आबि जा चाही कि 12 बजे राति ने गए। ए तो हम चट्टे चली लियो नहीं कतऽ तू चट्टे एले है, घड़ी के टाइम देखता, घड़ी के टाइम देख ने, घड़ी नहीं पहन लियो।